मिथिला, हम टिंकू झा। एखन हमसब कलममे घूमऽ आयल छी। ई रोहित भाई छथि, ई रोहित यादव भाई छथि, ई अजय भाई युवा छथि। मिथिला। और हमसब आम, रोहित भाई, बड आम खसल छै यौ। हँ। यह चटनी टिकुला खा लै छै। टिकला खाइ छी तऽ एहिमे एगो कोयली सेहो निकलल। हँ, इएह देखै छियै ने। तऽ रे रे कोयली, रे कोयली, आ जहिया के बियाह की महल पुपरी दिस, पुपरी दिस। पश्चिम गेलै यौ। भैया देखियौ, पुपरी दिस। पहिलका ई कोयली भेल अजय, कोयली पश्चिम गेला बौआ। तऽ पश्चिमे मुँहे जायब हमहूँ। ई कोयली प्रस्थान छी। आमके। पश्चिमे, पश्चिमे मुँहे हमहूँ प्रस्थान छी आब। एक बेर आओर करियौ तऽ। अहाँके विवाह नहि नहि, हम भऽ गेल। आनंद भाई, रे कोयली रे कोयली, टिंकू भाई के विवाह की भऽ सबके बियाह पश्चिमे दिस होइ छै। हमर शादी हिनको बियाह पश्चिमे छनि। पूर्व भेलै ने? नहि, एहि बेर हमर पश्चिम लेकिन भेलै। हँ। बुझा दोहरौआ तऽ नहि लिखल है? नहि, नहि। नहि नहि, एके बेर मे रहू। महादेव। दोबारा बेर मारि लाठी से सीधा कऽ देती कनिया। लोकसभा चुनाव मे बुझियौ ई सब आमके टिकला पूछै छै। कहू भाई। यौ, नहि, ई कोनो बात हंसि छै। बाजि कऽ तऽ कते के माथा दुखा देलियै, ठीक छै ने? आ एखन अहूँ जाउ। एहि हंसी पर कते के माथा दुखाइ देतै तकर आब कोनो देखियौ। ठेकान छै, लोक चैन से सुतल नहि। मिथिला आब मैथिली हमसब के हंसि बाजि कऽ ई नेताजी छथि, लोकसभा प्रत्याशी छथि, समर्थन करियौन। और देखियौ ओरिजिनल ई आनंदी कच्ची सड़क, ई कलम गाछी देखियौ। टिंकू बाबू, हँ। टिंकू बाबू, हम सब चुनाव के असली आनंद लऽ रहल छियै आ इहो सब आनंद जी संगे चुनाव के आनंद लऽ रहल छै। हमरा सबके तऽ मिथिला के बात करऽ के। हमरा सबके दिल्ली बम्बई वाला नेता थोड़े हमरा सबके चुनने है। हाँ, हाँ। हमरा सबके मिथिला के लोक के बीच के आदमी छी, मिथिला के बात करै छी। बिल्कुल। अपन माटि, अपन पानि, अपना गाछीक आम, अपना खेतक धान। ने हिंदू ने मुसलमान ने हाँ। जे मुसहर ने ब्राह्मण, केओ नहि। ठीक छै ने? सब विकासक छी। बात, जो गाम में विकास भेलैया तऽ फलां बाबू के वोट अरे दियौ, रोहित नहि जी, भेलैया तऽ रोहित, वोट दियौ। जखन दिल्ली अपन बम्बई माटि, लोक जाइ अपन छै भाषा, अपन संस्कृति के लड़ाई छै, मिथिला राज्यक लड़ाई छै। मैथिल नहि लड़तै तऽ के लड़तै? नहि, नहि। मगधिया नहि नहि, आ यौ। जखन दिल्ली बम्बई के लड़ाई, हाँ? दिल्ली बम्बई लोक जाइया अपना ओतऽ के, बिल्कुल। तऽ ओहिमे कोनो जाति लऽ कऽ, जाति के थोड़े ओतऽ कहै छै। रे बिहारी, रे बिहारी। आ हमसब छी मैथिल, तऽ हमसब तऽ बात करब मिथिला के। बिल्कुल। आ अहाँके जन्म मिथिला मे अइ, अहाँके घर मिथिला मे अइ, अहाँ एहि माटि के लोक छी, हम एहि माटि के लोक छी। देख लियौ, ई टिकला जकाँ झरू नहि, पछबा बसात मे मिथिला के बात मजबूती के करै ला संग मिथिला डंटी राज्य के मजबूती बात राखू। हो। अरे अजय मजबूती किछु के नहि संग बजैया मिथिला एको राज्य के बेर। बात। अजय के बियाह पुपरी छै तैं ई कम बजैया। कोयली उछालि देलकनि तब बौआ के रोहित। कहऽ वाला बात छै हँ। जे मिथिला के नेता हुए चाहे जनता हुए, एहन आशीर्वाद होय जे सब अहिना खेत कलम अपना माटि पानि में सब मिलल रहे, सनल रहे आ अपन निश्चिंत जीवन जीवैत रहे। कहिया तक दोसर के बोझ ढोइत रहब? ओहि सबसँ निकलू। अपन सरकार, अपन व्यवस्था, अपन बात, अपन राज। बिल्कुल। एकेटा वएह उद्देश्य हेबाक चाही एहि लोकसभा के सेहो और आगामी आबऽ वाला विभिन्न लोकसभा, विधानसभा सब। अरे लोकसभा आवे, विधानसभा आवे, पंचायत के चुनाव, मिथिला जे विचारधारा राखे, जकरा खून में मिथिला के बात होय, जकर जुबान पर मिथिला के बात होय, जकर मस्तक पर मिथिला के बात होय, जकर माध्यम मैथिली हो, जकर माध्यम मैथिली होय, आ ई हिंदीयाल नहि होय, जे हम बुझबे नहीं करता है। एकटा बात कहू टिंकू भाई, एहि हिंदीयाल कॉलम लोकक में गप नहि, मिथिला अपना में खेत, मैथिली गाछ- माध्यम हो। हाँ, रोहित भाई। एकदम स्पष्टतम अरे गप। रोहित भाई, आनंद अपना भाई। अपना गाम समाज के ई बंसबिट्टी, ई कलम गाछ, ई टिकुला आ ई व्यवस्था, बिल्कुल। तऽ जतेक बहरिया रहनाहार छी अपना गाँव समाज के, तऽ सबके सेहनते लगैत हैत। सेहनता तऽ हमरा लगै कहऽ छै के कि मतलब जे- एहन सेहनता किया? आ फुल ऑक्सीजन। अहाँके पलायन भऽ कोनो कऽ जे अहाँ बाहर प्रदूषण बैस गेल नहि, छी, प्रदूषणो नहि अइ। आ पलायन भऽ कऽ जे सब आदमी बाहर बैस एकटा गेल छी, तऽ ई किछु दिल्ली दिन मे मे जे जहिया हरा भरा रहियै, जंगल बुझलहुँ अइ ने टिंकू से भाई? बंजर भऽ जायत। दिल्ली में जहिया रहियै तऽ एकटा रचना लिखने रहियै, बुझलियै ने? हँ। गोरहा करसी, बुझलियै ने, हर बहैत हरबाहक ओ ललकार, माय गे सबटा मोन पड़ैया, तामस तोहर आ तोरे दुलार। वाह वाह। माय गे सबटा मोन पड़ैया, तामस तोहर आ तोरे लाला। यौ, की कविता मारलहुँ हैं। तऽ हमरा सबके जहिया दिल्ली में रही तहिया मोन पड़ैत रहए। बेंगलोरो वाला, मुंबई वाला। नहि तऽ हमसब दिल्लियो में मिथिला मैथिली के आवाज बुलंद करैत रहियै, चाहे गली रहे कोना। आइ जे दिल्ली में मिथिला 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 बहुत लोग हल्ला कऽ रहल छी, आ बाद में काल्हि धैल पर बहुत आदमी जय जगन्नाथ कऽ रहल छी। आब हमरा सबके कहै छी कि जे ओ किया ठाढ़ भऽ गेलै, ओ किया ठाढ़ भऽ गेलै, ओ किया ठाढ़ भऽ गेलै। अहाँ नहि ठाढ़ भेलियै तैं हमसब ठाढ़ भेलियै। अहाँ जब 20 सालसँ लड़ाइ केने रहितियै तऽ हमरा ठाढ़ होके कोन जरूरत छलैए? सिंपल बात छै। अहाँ 20 सालसँ मिथिलाके लड़ाइ केने रहितियै, 40 सालसँ मिथिलाके लड़ाइ केने रहितियै, तऽ हमरा सबके तऽ केओ नहि रोकि सकै छलै। हमरा सबके आबऽ के कोन मतलब छलै? हमरा सबके जय मिथिला। जय सियाराम, जय मिथिला। सब गोटा एहि बेर मधुबनी लोकसभा संसदीय क्षेत्रसँ अखिल भारतीय मिथिला पार्टी के सांसद प्रत्याशी, लोकसभा प्रत्याशी भाई आनंद कुमार झा जी के जे छै से वोट दियौन, समर्थन दियौन। मिथिला राज्यक मुद्दा, मैथिलीमे प्राथमिक शिक्षाके बात जे छै, ओकरा प्रखरतासँ ई उठेता, उठा रहल छथि। एहि बातके समर्थन लेल एहि बेर लोकसभा संसद लोकसभा मधुबनी लोकसभा संसदीय क्षेत्रसँ भाई आनंद झा के आ क्षेत्रमे तन, घुमैत मन, घुमैत हमसब धन आमके सँ टिकला समर्थन सेहो बीच करियौन। बीच कऽ अपने आओर सबके अहिना देखाबै हँसैत छी खेलैत ई चुनाव जे आन लोक लेल सरदर्द छै, हमरा सब लेल एकदम हंसी खुशी के बात छै। जेकर नींद खराब भेल छै हमरा सबके सक्रियता से, ओ ओहिना दिन राति झखैत रहत, हमसब हंसैत खेलाइत आ हमसब जय जय सियाराम कहैत रहियै। आ एतबे नहि, ई तऽ लोकसभा छै, आगामी विधानसभा मे मधुबनी आ झंझारपुर दुनू संसदीय क्षेत्र के 10 विधानसभा पर देखियौ देखियौ, टाइट सौराठ सेहो फाइट, ग्रामीण टाइट आयल। आइ हमसब लोकल में जय घुमि रहल मिथिला। छी। सौराठ घुमि के एलहुँ हैं, आब पखरौनी दिस अरे चलि रहल छी, हेलमेट अपनो खोलि गाँव देबै घुमि तहन ने लोक की चिन्हबो कहऽ चाहै करत। छियनि समाज के? एहि बेर अहाँके गौआ ठाढ़ छथि आनंद जी। एहिबेर किछु नहि कहऽ चाहै छियनि। एहिबेर की सोचहे के बात नहि छै। सोचहे के बात नहि जतऽ हमर मने समांग ठाढ़ छथि, ओहिठमन हमरा सबके कोनो सोचऽ के बात छै। सम्पूर्ण मिथिला समाज के, समाज के की कहै छियनि? गाम समूचा से बाहर जे जतेक लोक छथिन, समाज के लोक छथिन, गामसँ बाहर जतेक लोक छथि से सब अकर्मण्य छथि। हमर जे नेता छथि, जे आउ ने तऽ ओतऽ पखरौनी मे छी। सांसद छथि। सांसद छथि, चिन्हबो नहि हमर करैत सब- हेथिन। हँ, हमरा लेल सबसँ बढ़िआँ। आ महागठबंधन के सेहो से एलखिन हँ, तिनको कते लोक चिन्हैत हेथिन पता नहि। तेँ एहिबेर कोनो विशेष सोचऽ विचारऽ के काज कोनो नहि छै। If and बट नहि, कोनो नहि, किछु नहि। आ से ई कहऽ के कारण छै, पूरा समाज एहिके लेल तैयार से छी। तैयार छी हम। जय हमर मिथिला। सबके पूरा समाज, पूरा गांव हमरा सबके हमरा आशीर्वाद दऽ रहल है। हँ, पूरा एकदम सब गोटा तैयार छी हम सब। आ हमर सबके गार्जियन सब बाकी छथि। सोचऽ के कोनो तऽ अहाँ बात नहि साक्षात छै देख एहिमे। सकै छियै। सबटा बात आओर छै सब एहिमे। जतेक मिथिलाके गाँव छी, मधुबनी लोकसभा क्षेत्रके जे मिथिलावासी छी, ओ हमरा सबके साथ दिअ। आ ई पछवा हवाके आमके टिकला जकाँ एना कऽ नहि खसू। एहिबेर मिथिलाके बात करू। जय मिथिला, हर हर महादेव। हर हर महादेव।